डीजेक धुमसाहीमे फागक लोक राग हेरा गेल, डम्फाक थाप हेरा गेल। नव पीढ़ी धुरखेल बुझबा लेल डिक्शनरी धरि उनटायब उचित नहि बुझि रहल अछि। सम्मत आँखिक सोझाँ होलिका दहन भऽ गेल। किचेन भेल भनसाघर मलपुआ छानब बिसरि रहल अछि। फगुआ होली की भेल, रंगे अलोपित भऽ गेलै। पानि बचेबाक दिव्य ज्ञान दऽ अबीरक हियाव बढ़ायल गेलै आ अबीर अबीर आब गाल आ कि भाल पर चानन जकाँ लागि औपचारिकता टा करैए। मुदा हम अहाँ जँ औपचारिकता मात्र करैत रहि जायब तऽ अपन संस्कृति मरि जायत। सम्बन्ध तऽ बेलैस भेले जा रहल अछि, मनुष्यता सेहो बेलायग भऽ जायत। तेँ जे जतै भेटैए तकरा ततै रंग अबीर लगाउ, गोतारि दियौ। अहूँके जँ केओ पकड़ि कऽ आ कि अनचोकेमे रंग अबीर लगा दैत अछि तऽ रोख नहि मानू। अरे साल भरि पानि बचबे करतैक, आइ फगुआमे से चिन्ता फिकिर कात कऽ दियौ, मने खूब रंग खेलाउ आ जमि कऽ मलपुआ खाउ। भरोस अछि ईर्ष्या द्वेष घटतैक, अपनौती बढ़तैक। अहाँ सब गोटेके फगुआक हार्दिक शुभकामना।